बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर प्रभुक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुओक दिन हमरा सब यशायाह के पोथीक अध्ययन करब, तकर 24 अध्याय के। आब हमरा सब एहि पोथी के दोसर प्रभाग में आबि गेल छी, मुदा विषय वस्तु तऽ एखनो वएह अछि, अर्थात न्याय अछि। अध्याय 23 राष्ट्रक पक्षक न्यायक विषय में आ तकर विषय वस्तुक अंतिम प्रारूपक बखान करैत अछि, जे हमरा सब अध्ययन कयने छलहुँ हेँ। आब हमरा सब अंतिम न्यायक लगमे पहुँच रहल छी आ ई न्याय धरतीक ऊपर आबयवला अछि। जाहि बातक हमरा सब प्रभु यीशु मसीह के महाकलेशक कालमे जोड़ैत छी, तैँ एहि बातक अंतिम न्याय कहल गेल अछि। 13 सँ लऽ कऽ 23 अध्यायक भविष्यवाणी तऽ पूरा भऽ चुकल अछि। एक बेर ध्यान दियौक, बहुत गंभीर बात अछि। 13 सँ लऽ कऽ 23 अध्याय धरक जतेक भविष्यवाणी छल ओ पूरा भऽ चुकल अछि। आ ई अंतिम भविष्यवाणी तऽ पूर्णतः भविष्यक कथाके बताबैत अछि, किएक तऽ ई बात प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक साथ पूर्ण हैत। विश्वव्यापी परमेश्वरक न्याय। आजुक यह विषय वस्तु भेल विश्वव्यापी परमेश्वर के न्याय। सुनियोक परमेश्वर धरती पर निर्जन आ सुनसान करऽ पछाति ओ तकरा उलटि कऽ तकर निवासीके तितर बितर कऽ देताह। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी 24 अध्याय के 1 पद में देखैत छी। एहिठाम धरती शब्द इसराइल और पूर्णतः दुनिया दोनों बातक दिस इशारा करैत अछि। एहि संसारक सम्पूर्ण दुनिया बुझि जइयौक, किएक तऽ इएह संसारक हमरा लोकनि जानैत छी, जतऽ एहि धरतीक ऊपर बहुत देश सब निवासित अछि। दोसर रूपमे इसराइली राष्ट्रके जे न्याय हुअवला छलैक, ओहि राष्ट्रक न्यायकर्ताक रूपमे पिता परमेश्वर एहि सन्मुखमे अर्थात हुनका सभक सन्मुखमे विराजमान हुअवला छथि। ई न्याय होअवला अछि, अखन धरि ई न्याय नहि भेल अछि। एहि कारणे धरतीक शराप ग्रसित कर देतैक आर ओहि पर रहऽवला सब दुखी ठहरताह, आर कारणे धरतीक निवासी भस्म भऽ जेताह आ कनेक मनुख बचि जेतैक। एहि बातक भविष्यवाणीक हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथी 24 अध्याय के 6 पद में देखलहुँ हेँ। परमेश्वर नूह सँ वाचा बन्हने रहैत जे ओ अब एहि धरतीक बाढ़ि सँ नहि नष्ट करताह। अब न्यायक साधन आगि ठहरतिक, ओ जरि जेतैक। अर्थात एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी सँ साबित कऽ सकैत छी, किएक तऽ एहि बातक प्रमाण पवित्र पोथी बाइबिल में बताओल गेल अछि। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय आ तकर 6 पद आ 7 पद कहैत अछि, सिनेक ओहि युगक जगत जलमे होइतेक वा नाश भऽ गेल। आजुक युगमे सरंग आ धरती ओहि वचनक द्वारा आगिमे जलावल जैतिक। दोसर गपमे आजुक युगमे सरंग आ धरती ओहि वचनक द्वारा आगिमे जलावल जयबाक लेल एखनो बनल अछि। ओ एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि। ओ आगि अछि, मनुखक न्याय आर नाश होयबाक दिन धरि एहने बनल रहैत। एहि बातक अहाँ देख सकैत छी पढ़ि कऽ दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 6 पद आ 7 पद में। न्याय अभिव्यक्त अछि, न्याय होबयवला अछि। संत लोकक बचावक विषय में सेहो पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। पवित्र पोथी के अनुसार संत के छथि? ध्यान देबैक, पवित्र पोथी के अनुसार संत लोक के छथि? जतेक मनुख प्रभु यीशु मसीह अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ लेने छथि, ओ सब केओ प्रभु यीशु मसीह के नजरी में संत छथि। संतक परिभाषा पवित्र पोथी बाइबिल में यह देवल गेल अछि। वस्तु स्थिति में जौं हम एहि बातक ऊपर विश्लेषण करबै तऽ पायब कि संतक परिभाषा यह सर्वोत्तम परिभाषा अछि, यह सर्वोत्तम सात्विक कथा अछि, सर्वोत्तम बात अछि, सर्वमान्य बात सेहो थिके। पद 13 सँ लऽ कऽ पद 15 में देखबाक अछि जे संत लोकक एहि महाकलेशक काल में बचेबाक लेल की की कयल गेल छनि। किएक तऽ धरती पर देश देशक लोक में एहन हैत जिनका कि जलजलाहट आ भड़कऽवला काल में बड दाख बेढ़बाक काल में बात कोनो कोनो फल बहि जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जहन एहि संसार में प्रभुके न्याय आबि जेतैक तहन ओहू काल में पिता परमेश्वर अपन लोकक सम्हारि कऽ अपन लोकक बचा कऽ राखथिन। ओ सब काल खोलि कऽ जय जयकार करताह आर प्रभुके महात्म्यके देख कऽ समुद्र में ललकार भऽ जेतैक। एहि कारणे पूर्व में प्रभुक महिमा करियौक आर समुद्रक द्वीप सब में सेहो इस्राएलक प्रभु परमेश्वरक नामक गुणानुवाद करियौक। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी 24 अध्याय आ तकर 15 पद में देखै छी। हमरा संगे एक बेर देखियौ एहि पदके। एहि कारणे पूर्व में प्रभुक महिमा करियौक आर समुद्रक द्वीप सब में इस्राएलक प्रभु परमेश्वरक नामक गुणानुवाद करियौक। एहि बातक बड अटपसताक साथ एहिठाम बतावल गेल अछि। बचल लोकक संख्या बड कम भऽ जेतैक। ओ सब अपन मूड़ी के प्रभु के बड़का लेल उड़ौताह, अर्थात ओ अपन मूड़ी के प्रभु के सम्मुख में हुनका पैघ करबाक लेल झुकौताह। इसराइलक परमेश्वर बड़ाई हुएक, अर्थात जे इसराइलक परमेश्वर छथि हुनक बड़ाई हुएक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि परस्पर महिमाक साथ देखै छी जे समुद्रोक महिमासँ बढ़ि कऽ अछि, किएक तऽ समुद्रोक बनाबऽवला परमेश्वरे छथि। एहिठाम प्रभुके एकटा महान दास कहै छथिन कि धरती परहक जतेक लोक छथि हुनकामे सँ जतेक लोक अपन प्रभुके मानताह, जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ लेथिन, हुनका सभक जिंदगीमे ई काज सम्भव भऽ जेतनि। धरतीके छोरसँ हमरा एहन गीतक ध्वनि सुनाइ पड़ैत अछि, धर्मी जनक महिमा और बड़ाई हुएक, मुदा हम कहलहुँ हेँ, हाय हाय, हम तऽ नाश भऽ गेलहुँ हेँ, नाश, किएक तऽ विश्वासघाती विश्वासघात करैत छथि, ओ बड पैघ विश्वासघात करैत छथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी 24 अध्याय के 16 पद में। हमर लोक, एहिठाम हमर लोकस अर्थ अछि जे लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ नेने छथि। हम अहाँके स्मरण दिया रहलहुँ हेँ कि यशायाह के पोथीके 5 सुसमाचारके संज्ञा भेटल छनि, ओकर स्तर भेटल छनि, ओकर मान्यता भेटल छनि, ओकर आदर भेटल छनि। तेँ एहिठाम यशायाह के पोथीमे हमरा लोकनि समस्याक समाधानक दिस ताकि रहल छी, जहन प्रभुक लोग ओहि महाकलेशक कालमे प्रभुक सन्मुखमे ठाढ़ रहतिक। एहिठाम महाकलेशक कालक विषयमे बताओल गेल अछि कि ओहि कालमे जे केओ प्रभुक संगे रहैत छथि ओ बड विनम्र भऽ कऽ हुनक महिमामे पावल जेताह। मत्तीक रचल सुसमाचार 24 अध्याय तकर 21 आ 22 पदमे एहि बातक सेहो बताओल गेल अछि कि ओहि कालमे कोन तरहक अवस्था भऽ जेतैक, अर्थात महाकलेशक कालमे। ओहि कालमे संसारक प्रकृतिक बातक परिवर्तन भेनाइ बड आरम्भ हो जेतैक। दोसर गपमे ओहि कालमे जतेक प्राकृतिक सम्पदा थिक, जतेक प्राकृतिक गतिविधि थिक, ओहिमे कायांतरित परिवर्तन आबि जेतैक। हे धरती परक रहऽवला, अहाँक लेल भय और गढ़ा और फंदा अछि। एहि बातक एहिठाम यशायाह अपन पोथीमे कहैत छथिन 24 अध्याय के 17 पदमे। ओ एना बाजैत छथि, हे धरती परक रहऽवला, अहाँक लेल भय और गढ़ा और फंदा अछि। आ एहि पदक एहिठाम आबि कऽ बाजि रहल छथि जे 3 प्रकारक के मुख्य खतरनाक कथाक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। अर्थात जे लोक प्रभुके स्वीकार नहि करतथि। हुनका जिनगीमे एहि तरहक अवधान आबि जेतनि आ एहि बातसँ, एहि संकटसँ हुनका केओ बचा नहि सकतथि, किएक तऽ ओहि कालमे भयके वातावरण भऽ जेतैक। एहिठाम भयके वातावरण, डरके वातावरण भऽ जेतैक। हुनका जिनगीमे एहि तरहक भाव आबि जेतनि कि आब कोम्हर हम भागि कऽ चलि जाउ। बड नीक काल अछि, बड नीक काल प्रभु अहाँके देने छथि, बड नीक अवसर अहाँके देने छथि। महाकलेशके तैयारीके लेल अहाँ अपन मनक तैयार करू आर प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कऽ लिअ। एहि बातसँ अहाँके जिनगीमे इजोत आबि जायत, अहाँके जिनगी चकाचक भऽ जायत, अहाँके जिनगीमे परमेश्वरक पवित्रता आबि कऽ अहाँके विहंगमताके साथ प्रभुके वचनमे ओ लऽ जेताह। एहि विषयमे बताओल गेल वास्तविक तथ्य बिन्दु इएह थिक। तकरा बाद दू बातक हमरा लोकनि देखै छी, अर्थात मृत्युके भय। मनुखक ओहि कालमे सबसँ बेसी मृत्युके भय सतौनाइ आरम्भ कऽ देतैक, किएक तऽ आजुक दिनमे समस्त संसारमे हमरा लोकनि गोला बारूदक देखै छी, बहुत ठाम लोकक मरैत आ मारैत देखै छी। एहि संसारक पृष्ठभूमि अखन बदलि रहल अछि, किएक तऽ मनुख परमेश्वरसँ वञ्चित भऽ कऽ, हुनकासँ फरक भऽ कऽ एम्हर ओम्हर काज कऽ रहल छथि। एहि विषय पर मृत्युके भयंकर विपदा मनुख जातिके तंग करैत अछि आ एहि तरहक भय, एहि तरहक डर हुनका जिनगीमे आबि गेल छनि। अर्थात मृत्युके भय हुनका सबसँ बेसी सता रहल छनि। एहि युगक महिमाक कालांतरमे एहि बातक प्रभुक महिमाक साथ हमरा लोकनि जोड़ि कऽ देखै छी। तेसर गप अछि, आ जहन पहाड़ीसँ देश, एक बेर आर सुनियौक, जहन पहाड़ीसँ देश प्रभु यीशु मसीहके आबैत कालमे ओहि बातक देखतथि, तहन ओ बुझि जेता कि हमर उद्धारकर्ता आबि रहल छथि, हमर प्रभु आबि रहल छथि, हमर आशा आबि रहल छथि, हमर महिमा आबि रहल छथि, हमर कृपा आबि रहल छथि, हमर करुणा आबि रहल छथि, हमर निदान आबि रहल छथि, हमर समस्याके समाधान आबि रहल छथि, अर्थात हमर प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि। बड खूब नीक रीतिसँ, बड विहंगम रीतिसँ एसाया अपन पोथीमे प्रभु यीशु मसीहके आगमनक चर्चा कऽ रहल छथिन, अर्थात हुनक दोसर आगमनक चर्चा कऽ रहल छथि। एहि बातके अर्थात एहि भविष्यवाणीके पूर्णता हुनक बाद अर्थात एसायाके बाद लगभग 700 बरख बाद भेलैके। मत्तीक रचल सुसमाचार तकर 24 अध्याय आ 4 पद मे प्रभु यीशु मसीह के एहि बातक कहल गेल अछि कि एहि संसारक के परिदृश्य ओहि अंतिम काल में, महाविनाशक काल में, महाकलेशक काल में कोन तरहक भऽ जेतैक, जाहिसँ शैतानक राज ओतऽ आबि जेतैक आर किछु कालक लेल शैतानक छूट दऽ देबल जेतनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि आजुक युगमे जखन अहाँ वा हम जी रहल छी, ई अनुग्रहक युग अछि। एहि अनुग्रहक युगमे परमेश्वरक महिमाक साथ, हुनक विनतीके साथ स्वयंके सरल, विनीत आर विहंगम बनेबाक अछि, जतऽ प्रभु यीशु मसीह ठाढ़ भऽ कऽ अहाँके ताकि रहल छथि। ई अहाँ नहि बुझब वा हम नहि बुझी कि हम जे किछु कऽ रहलहुँ हेँ प्रभु हमरा नहि देखैत छथि, किएक तऽ हमरा सब तऽ लुका कऽ चोरा कऽ करैत छी, ओ कोना कऽ देखता, एहि तरहक भाव आबि सकैछ। अहाँ अपन भायसँ, अपन भाय बन्धुसँ, अपन परिवारसँ लुका छुपा सकैत छी, मुदा प्रभुसँ कोनो बात लुकायल आ छुपायल नहि रहैत अछि। लुका कऽ अहाँ कोनो काज एहि रीतिसँ नहि कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरक विधा आ प्रभुक महान कार्य मनुख जाति के जिंदगी में एहि रीति सँ हेतैक आर महाकलेशक काल में आबि कऽ फँसि जेताह जे प्रभुक स्वीकार नहि कयने छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ प्रभुक वचन पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बड विनम्रताक साथ अहाँक सन्मुख में राखि रहल अछि। पुरना नियमक बात यैह थिक कि एहि काल में यैह परंपराक लोकके जनबाक अछि। तैं पवित्र पोथी बाइबिल में पुरना नियमक पोथी के बड़ महत्वपूर्ण स्थान भेटल छनि। अभिरुचि यह थिक कि मनुख जाबे धरि मसीह के स्वीकार नहि करताह आर हुनक दोसर आगमनक ऊपर विश्वास नहि करताह, ताबे धरि हुनक उद्धारक के काज पूर्ण नहि हेतनि। मसीह अहाँक उद्धारकर्ता छथि तऽ अहाँ विश्वास कऽ लेलहुँ हेँ। मसीह अहाँक जिंदगी के सब किछु छथि तऽ अहाँ विश्वास कऽ लेलहुँ हेँ। पूर्णता एहि बातसँ हैत कि ओ दोसर बेर एहि संसारमे आबि रहल छथि न्याय करबाक लेल। अहाँक काजक लेख, जेना अहाँ काज केने छी तकर लेखा जोखा लऽ कऽ अहाँक संगे न्याय करबाक लेल। एहि बातक ऊपर पूर्ण रीतिसँ विश्वास करबाक अछि। एहि बातक एसाया अपन पोथीमे बड स्पष्टताके साथ अभिव्यक्त कऽ रहल छथि। एहिसँ स्पष्ट भऽ जाइत अछि कि एसाया ओहि सब बातक जानैत छथि, ओहि सब बातक विषयमे हुनका ज्ञान भऽ गेल रहनि कि प्रभु कोनाक आबि कऽ अपन लोकक लेल हुनक छाँव बनि जेतीक। यह बात हमरा लोकनि बहुत बेर नहि बुझैत छी। एसायाक पोथी 24 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि, आ जे केओ शब्दक भयसँ मांगैक ओ गढ़ामे खसताह, आ जे केओ गढ़ासँ निकलताह ओ फंदामे फँसि जेताह। किएक तऽ सरंगक भरोखा आर खुलि जायत, आधि रातक पहाड़क मेघ डोला देबल जेतैक, धरती फाटि कऽ टुकड़ा टुकड़ा भऽ जेतैक आ अत्यन्त कम्पन सेहो एहिठाम भऽ जेतैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एम्हरसँ गेलहुँ तऽ ओम्हर जा कऽ अटकि गेलहुँ। जे केओ मृत्युके भयसँ एम्हर ओम्हर भागैत फिरताह हुनका प्रभुके छोड़ि कऽ आर दोसर केओ शरण नहि दऽ सकैत छथि। मुदा ताबे धरि बड़ देरी भऽ जायत आ तखन अहाँक लेल कोनो आशाक केबाड़ नहि रहत, कोनो आशाक इजोत नहि रहत कि ओतऽ जा कऽ अहाँ स्वयंके इजोतमे आनि सकैत छी। प्रकाशनक पोथी जे पवित्र पोथी बाइबलक हिसाबसँ अन्तिम पोथी थिक ओ कहैत अछि जे जनसंख्याक कुल गिनतीमे सँ एक चौथाई लोकक एके बेर लऽ जेबा जेथिन। महान न्यायक कालमे आ दोसर कालमे तकलीफकमे इएह बात भऽ जेतीक। आब हमरा लोकनि देखै छी कि प्रभु कतेक महानताके साथ काज कऽ रहल छथि। संत लोकक मृत्युमे सँ जी उठनाइ, संत लोकक मृत्युमे सँ जी उठनाइ एहि बातक बताबैत अछि। ई पवित्र पोथीके बड महत्वपूर्ण प्रभाग अछि जे पुनरुत्थानक विषयमे कथा करैत अछि। हमरा लोकनि जनैत छी जे दू प्रकारक पुनरुत्थान हेतैक। एक हुनका लेल जे प्रभु यीशु मसीहमे जीवित छलाह, प्रभु यीशु मसीहमे एहि संसारसँ विदा भेलाह, हुनक पुनरुत्थान हेतनि, आ हुनको पुनरुत्थान हेतनि जे केओ प्रभु यीशु मसीहके उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार नहि कयने छथि, आर दुनूके न्याय कयल जेतैक। ओ सब बन्धुआके जकाँ गढ़ामे जौर कयल जेताह। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक 24 अध्यायके 22 पदमे देखैत छी। ओ सब बन्धुआक जकाँ गढ़ामे जौर कयल जेताह आ बन्दी गृहमे बन कयल जेताह आ बहुत दिनक बाद हुनक सुधि लेबल जेतनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एसायाक पोथी तकर 24 अध्यायके 22 पदमे। यह बात प्रभुक नजरिमे बड महान अछि। ओ सब मृत्युक गढ़ामे जेताह, ओ सभक मृत्यु बन्धनसँ मुक्त कयल जेताह। हमर मोन अछि जे संत सब महाकलेशक कालमे जियाबल जेताह आ हुनक रक्षा कयल जेतनि। ई सबटा बातक पुनरुत्थानक विधामे अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी तकर 20 अध्यायके 4 पदमे। ध्यान देखियौ, प्रकाशनक पोथी तकर 20 अध्यायके 4 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। प्रकाशनक पोथी तकर 19 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि एहि बातक ऊपर बताओल गेल अछि। आ फेर हम सिंहासनक देखलहुँ हेँ, आगाँ एहि तरह लिखल गेल अछि, कनि देखियौ। आ फेर हम सिंहासनके देखलहुँ हेँ, लोक सब तकरा ऊपर बैस गेलाह, हुनक न्याय करबाक अधिकार देवल गेलनि। हम हुनक आत्माके सेहो देखलहुँ हेँ, जेनाकि मूड़ी यीशुके गवाही देबाक आ परमेश्वरक कारणे कटल गेल छल, आ जे सब नहि तऽ ओहि पशुके समान छलाह, आगाँ देखियौ एना लिखल गेल अछि, आ ओहि ओकर छाप अपन माथा पर और हाथ पर नेने रहथि। ओ जीवित भऽ कऽ मसीहक संगे 1000 बरख धरि राज करैत रहलाह। एहि तरह हमरा लोकनि प्रकाशनक पोथी तकर 20 अध्यायके 4 पदमे देखैत छी। 4 पदके आखिरी प्रभागके देखियौक। आ नहि ओकर छाप अपन माथा पर और हाथ पर नेने रहथि। ओ जीवित भऽ कऽ मसीहक संगे 1000 बरख धरि राज करैत रहलाह। अब देखियौक पद 23 क। तहन एहिठाम जे चन्द्रमा जे कुचित भऽ जायत आ सुरुज लज्जित भऽ जायत, किएक तऽ सेनाक प्रभु सियोनक पहाड़क और यरूशलेममे अपन प्रजाक धर्मवृद्धक सन्मुखमे प्रतापक संगे राज करताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 24 अध्यायके 23 पदमे देखैत छी आ एहि बातक प्रकाशनक पोथी 20 अध्यायके 4 पदमे बताओल गेल अछि। आब देखियौ कि प्रभुके काज, प्रभुके करुणा, प्रभुके महिमा, प्रभुके कृपा आओर हुनक करुणा जे मनुख जातिक लेल संचित कऽ कऽ राखल गेल अछि, प्रभुमे एहि बातक बतौने अछि। संसारिकतामे नहि, मुदा ओहि बातक दिस इशारा करैत अछि जतऽ मनुख एहि बातक नहि बुझैत छथि। एक बेर हमरा संगे अहाँ आओर देखियौ पद 23 के, तहन चन्द्रमा संकुचित भऽ जायत आ सुरुज लज्जित भऽ जायत, किएक तऽ सेनाके प्रभु सियोन पहाड़ पर और यरूशलेममे अपन प्रजाके धर्मवृद्धके सन्मुखमे प्रतापवानक संगे राज करताह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभुके राज्य ओहि परिस्थितिमे आबि कऽ हुनका सन्मुखमे प्रस्फुटित भऽ जेतैक जाहि कालमे हुनका एहि तरह बतावल जा सकिन। तहन सेनाके प्रभु एहि बातक कहैत छथि। एकर मतलब इएह भेलै कि प्रभुके न्याय कोन तरहक हेतै, प्रभु यीशु मसीह आबि कऽ कोना कऽ अपन लोकक न्याय करताह आर संत लोकक संगे हुनक आचार विचार कोन तरहक हेतनि। संत लोक के छथि तकरा विषयमे तऽ अहाँ जानिते छी। जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छथि ओ सब केओ संत छथि। अर्थात जँ अहूँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेबनि तऽ अहूँ हुनका नजरिमे संत बनि गेलहुँ हेँ। एहि रीति पर हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक महिमा हुनका चकित नहि करैत छनि, किएक तऽ ओ जानैत छथि कि ओ हमर प्रभु थिकाह आ जे किछु हम कऽ रहलहुँ हेँ अपन यीशुक लेल कऽ रहलहुँ हेँ। ई बात हुनका जिंदगीमे सफलताक साथ आगाँ बढ़ैत अछि। तहन ओ अपन प्रजाके रक्षा करबाक लेल यरूशलेममे अपन प्रजाक धर्मविरुद्धक सन्मुखमे प्रतापक संगे राज करतथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ यशायाके पोथी 24 अध्याय तकर 23 पदमे। एहि रीतिसँ हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ। चन्द्रमा संकुचित भऽ जाइत आ सुरुज बड खराब अवस्थामे आबि जाइत आओर ओ संकुचित भऽ कऽ संसारक विधाके एम्हर ओम्हर कऽ देतिक। अहाँ बुझि सकैत छी जहन चन्द्रमा संकुचित भऽ जेतैक आ सुरुज अपन अवस्थासँ एम्हर ओम्हर भऽ जेतैक तऽ संसारक अवस्था की हैत। हमरा लोकनि एहि बातक जानैत छी जहन हमरा लोकनि विषय वस्तुके पढ़ैत छी कि सुरुज एहि संसारक सब प्रकारक स्रोत छथि। मुदा जहन परमेश्वर सुरुजके एम्हर ओम्हर कऽ देतनि, हुनक अवस्था खराब भऽ जेतनि, तहन एहि संसारक की हेतैक। अहू कालमे संतजन हुनका संगे अर्थात प्रभुक संगे बड विनम्रता के साथ रहता है। प्रभु यीशु मसीह एहि युग के अर्थात अंतिम युग के अंतिम महान राजा, महान न्यायी के रूप में लोकक सन्मुख में उपस्थित भऽ कऽ मनुख जाति के न्याय करता है। आब आजुक वचन, आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँक संगे पुनः भेंट हैत। जेना हमरा सब लग अहाँ पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नाम अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।